रे रे बलुकबा, ई की करल छा तू? ई की करल छा? आय, हमरा बेटा के तू काटे के फिरका में लागल छी। आय, तोरा पहले समझेने छलियै ने कि अपन बेटा के समझाला, लेकिन नहीं, पैसा के गर्मी। अरे पैसा के गर्मी ना कनिके देर काज आबै छै, कनिके देर। देख आय, बलुकबा, ओकर जिया के कोई जे अधिकार बात नहीं। तू सोच रहल छा उ बात हमर नहीं है। ई ई शर्मा हमर बेटा कुकला नाक कान कटा के हटिया गेल छलिया, कते तरकारी ने आगि लागल है। चल खाली बुझाइ तेना पैसे लोग से ठेक ठेक लू, तेना बाजार वाली कहैत रहै छी, जानि गेली। आ घरे खानो पीनो बनबै के मारे ए, लेट भऽ गेलै। चमचिकनी भौजी। हाँ? की बात? अरे बनि ठनि के कतऽ चलू अहाँ? ये सिगरेट मुँह के ये। आँय? पी लिया ना, नहीं महकत। हे जाओ नी। ए, हो कि हम भौजी पी लिया ना। हे मुँह सम्हार के बात करू, कह दै छियै। अहाँ छोड़ जानी दो। नहि छियै, हम झुमरी तलैया छियै। अरे झुमरी तलैया रहू चाहे यहाँ कुछो रहू, हमरा ऐसे भैया? कोन लेना देना। की भेल गसिया? ए झुमरी तलैया भौजी, चलू ना अहाँके हे छोड़ भाओ दै कि छी। हम कतऽ चलबै? तोरा सन सन हमर सा है से बुझली, हमहूँ समाज के बात करियो। बेठुल्ला से अरे कमाई नहीं कटाए, घर पे बैठल रह। केहन तऽ हमर सिया है ना। अरे अरे भौजी, हम तऽ कहलू सैं के छोड़ के हमरा पास आउ ना, अहाँके कोनो चीज के कमी नहीं देब। मुँह अरे सम्हार के पैसा बात लेबै। करियो, बुझ रखिए। पैसा के की आ ई नहीं जानी छै हमर साय लिअ। जेतै तऽ की करतौ? की करतै? अरे आ ओकरा तो अपन पैसा हौ ना तो अपने पास ठूस से, बुझली? ई के हमरा गम नहीं है भौजी, ई तऽ हम अहाँ पे कते निछावर कर अरे देबै। ये मतर बाप संस्कार सिखै ना हो। छोड़ू ना, हमरा बेठुआ कुछो नहीं सीखे तन। नहीं। चलू ना, अहाँके भागू छोड़ नीचे। दै छी, लेते जाओ ना। ये चलू ना भौजी। देने से ना हट के बात कर, भागो नीचे। तोरा सब समझा के ना हम चप्पल लके मुंह फोड़ै छियै। आ बेसी अथी हौ ना तऽ अपना घर नहि रखिए, दोसर घर नहि। भागो कि हम छड़काइए, हम देब पो पोता मोर की बड़ा नहीं तन। जो तू आय, जो आय, तोरा हम छोड़ दिलियो, लेकिन आइंदा दोसरा दिन पकड़ेला ना तो तोरा ई बदला जरूर चुकेबो, ई बदला। जो कुट्टी कटा देलियै, किया तऽ भरि सालके कुट्टी कटा देलियै। गाय आ भैंस जे पोसने छियै ओकरा कोनो दिक्कत नहि हेतै। बरसात महिना एतेक दिक्कत भऽ जाइत रहै हइ जे अहाँके कुट्टियो आओर नहि काटल होइत रहै हइ, आ हरियरी सब तऽ मिलैत रहै हइ, लेकिन ई जे कटा देलियै तऽ ई भैंसी आओर ई खूब खाइ छै, एकदम भरि भरिके दूध लगै छै, ताहि दुआरे कटा देलियै। की भेल? आ मंगरो के कुछो नहीं कहै छियै। मंगरुआ के रे भाई? सिगरेट पी के हमरा मुंह पर फेंकी चलिया, अटवा तक में चले। हमरा कते ओकर बेसी गर्मी फेंक देने ढौआ के। आय, सिगरेट पी के अहाँ के मुंह पर फूके छल गे? हां, त कथी अटवा तक में चलिया से ढौआ ले। अरे ढौआ पैसा रुपैया कुछो देखबै है तऽ ओकरा एते हिम्मत भऽ गेलै, पैसा के गर्मी भऽ गेलै। हँ हैं, रुकू, ओकरा जे है ना पैसा के गर्मी नहि हम झाड़ि देलियै तऽ फेर कहब कि अहाँके आओर कुछो केलक। अहाँ मतलब पकड़बो देह से ना पकड़े चला, चुई चला रहा ना। जो भाई, तऽ अहाँके अथी बा, अहाँके ओकरा नहि भेल दू थप्पड़ मारल हैं? ओकरा से कथी हम जीत सकबै? आँय? जीत नहि सकै छियै हैं? लोक नहि चला अगल बगल में देखिए, दू सैंडल कहीं निकाल कैसे हम बच गेलियै, नहीं तो हमर इज्जत उज्जत सब लऽ ले दिया। धू बहिन केना चलिए केना करो के हम तऽ हम- भगलियै। ए, रुक, ए, अहाँ अहाँ घर जाओ, घर जाओ, अहाँ घर जाओ। पहिले ओकरा बाप के जाइ छै कहै लए, अगर नहि समझलकै सरवा के तऽ हमरे सार के काटि नहि देलियै तऽ फेर कथी लए हमरा तऽ जे है से। के दैया, के दैया, हमर घर वाला गेलै ओकरा बाप के कहे के लागी, कथी करते नहीं करते कुछो नहीं फुराइया, हमरा झगड़ा लड़ाई करते। हमर घर वाला कुनिया एमे कुछो नहीं फुराइया, कोन ठिकान मार पीट कोली ले। के दैया, के दैया, हे भगवान, हमर घर वाला के रक्षा करिया, ओकर बाप एक नंबर। ओकरा एते मजाल हैं? ये हाँ की कर के ओकर बाप या? अरे की कहते, कहै छै कि दू कौड़ी के इंसान छी तू, दू कौड़ी के हैं? और तोरा तोरा हमर बेटा देखतो, अरे तोरा घरवाली के हमर बेटा देखतो, से कहै छलै। आइया, गरीब के कथी धरती पर जिए के कोनो अधिकार न है? आय, अरे ओकरा तऽ पैसा के गर्मी ना इएह बेर शांत कऽ देबै। ओकरा पता चलतै कि बनुकवा से भेंट भेलै। ओकरा बेटा के जे चर्बी बढ़ि गेलै ना, चर्बी जखनिए ओधेरबै ने तखनिए ओकर बाप नहि पैर पकड़लक एहि गरीब के तऽ फेर कहिहे फेर। लेकिन जे जे हम तोरा कहै छौ ने से से तू खाली करैत चल, से से खाली करैत चल। ठीक छै। आ आगा आगा देखी हम की करै छियै। अरे सीधा और से घी नहीं निकलते ने त ई गरीब के और ई टेढ़ कैल होइ छै। ठीके कहै छी अहाँ। एगो कतऽ चललियै? ए घास काटे चलि एलियै। पढ़ाइ खुश नजर आबै छी। ये की बात? अहाँ जे कहली न तऽ हम बहुते सोचली। एनिया ने गाछ पर बैठू ने ये। अरे बात जे भी करे के यहाँ करू ना, की बात? हे एनी धूप उगल है, चलू ना। आँय, आज बड़ा हैंडसम लगै छी ये। अहाँ जे कहली तऽ हम बहुते सोचली विचारली भरि राति। बस हाँ। किल खुलि गेल, बुद्धि खुलल आब? बहुते बुद्धि खुजली। दूर जाओ, भरि गाँव में ने हमरा एहन पैसा वाला है। अहाँके कतौ नजर खोलि के देख लिअ, अहाँ ठीके हमरा बात एहन बोलियै। पैसा वाला कोई नहीं मिलत अहाँ अहाँके। ठीके बात अहाँके बोलियै। घर वाला भिकमंगा तिकमंगा से अहाँके माय बाबू शादी करवा देलक। साला पैसा का गर्मी देखाबै छी और हमरा भिखमंगा। आइ तऽ भिखमंगा की होइ छै पूरा पता चला देबो। बढ़िया बढ़िया कऽ रहल छै। बस कुछे सेकेंड अब तोहर जान रहि गेल छौ। कुछे सेकेंड के बाद तो सीधा स्वाहा भऽ जेबही, स्वाहा। चलू ना पर्सनल बात करै अरे छियै, कोन लिअ बात ना। है, अहाँ हमरा इहे बता दिअ ना भौजी। जाउ ना। अरे अहाँ बहुत आइ हैंडसम लगै छी भौजी। आइया हाँ। हम समय लगबी ना, जब अहाँ सन सन देव जब मिलतै तऽ हम समय लगबी ना। की बार तऽ होली में अहाँके तऽ छोड़ब नहि ये। खैर, ये। हमरा से अहाँ होली खेले खातिर चलि आयब भैया के छोड़ के, बुझलियै? ठीक छै। आह, होली आह! होली। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे छोड़ ना। हे बिहान मजा आयो बिहान। बेटा हाँ? पैसा का गर्मी देखा पा तू, पैसा का गर्मी। अरे ए पकड़ तो। बौआ ठीक नहीं हो तो कह दे छो छोड़ तोरा। पैसा के तोरा कहै छो छोड़ देला। आब तू चल गद्दी करै छै हमरा जरे रे। आँय? रुको बड़ छी, रुको ना। बाजी। सर हमर बाप के कह के तू ठीक नहीं कैला, आ तू हमरा लंगाइला रे। सर खून कह देबो। ए चुप। कह दै छियो छो। गेल पड़ी, गेल पड़ी, रुको ना, पहिने पानी गेल पड़ी, गेल। बेहोश कऽ देबो मारि के। और देखबी आइ तोहर अंतिम दिन आबि गेल हो बेटा, और अंतिम दिन। तऽ तोहर एतो। कह दै छियो छोड़। गोर गर्दन में गोश नहीं आ मुर्गी मुत्ते कोको कोला। सरवा अभी तो तोरा पता चलतो कि गरीब के मुक्का की होइ छै। जा। बौआ, बान्हि देलियै। अगर ई बात हमर बाबू के पता चल गेलो ना, बाप तऽ अभी एतो तोरा गांव से निकाल देतो। अरे खैरियत बाप नहीं तऽ रहतो। तोहर एतो जे पैर पकड़तो ई गरीब के पैर। ई कदापि नहीं होतो कि हमर बाबू तोर पैर इज्जत पकड़तो। से खिलवाड़ यही करै ना। छी, इज्जत से। फोन कर, फोन कर बाप के, फोन कर। सुना, हमरा तू फोन नहीं करबी? छोड़े ला कहै छो। ना, नहीं आइ तू फोन बुझबी। करे ना। अब फोन करती जखन तोहर गर्दन के हलाली करबो ने तो सरवा फोन करे के भी नहीं ए, मौका पागल मिलत पागल देबो। तू सब की? निकाल बाहर, ए, फोन फोन करिए। निकाल। ओकरा ओकरा दूर रख। निकाल के दही। फोन कर, फोन धरा, फोन धरा। ए, हाँ, चल। भऽ गेलै, फेस लॉक लगल खुलि गेलै। 92 72 77। हेलो। हेलो। बाबू हो। हाँ बउआ। रे बोल। 30 साल से अखन तक छुट्टी आ। नहीं भेलौ रे। नहीं कहलियै मुसीबत में हम फसल छियै। मुसीबत में? हाँ। जा। आ। कोन मुसीबत में फसल छ रे? अरे तू ई सब बात बाद में पूछिया, अपना बथन्ना वाला के अथी नहीं है चोरी। हाँ, हाँ। वहाँ पे तू जल्दी से जल्दी आवा, नहीं तो ई सब हमरा मार देते हो। बाप रे बाप, चोरी वाला बथन्ना। आ, आ, बाबू, अरे जल्दी आवा ना, जल्दी आवा। ठीक है, रख, तुम आबै छी तुरंत। अब तो हमरा छोड़ दे अब हमर बाबू। सरवा अब तोरा पता चलतो गरीब के साथ जहिना खिलवाड़ करे के कोशिश केली तेनाही अब तोरा दुनिया से जा पड़तो, दुनिया से, दुनिया से जा पड़तो। बात ठीक नहीं हो। एकर बाप के लेट लगा देल किया? बाप, बाप तो सीधा प्यार पर आबि के गिरगिरेतै, नहीं तो सरवा चीर देबो। चीर। हे, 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 हे। रे, रे, बलुकबा। हट। ई की करल छ तू? ई की करल छ? आइ हमरा बेटा के तू काटे के फिरका में लागल छी। आइ तोरा पहले समझेने छलियै ने कि अपन बेटा के समझाला, लेकिन नहीं, पैसा के गर्मी। अरे पैसा के गर्मी ना कनिके देर काज आबै छै, कनिके देर। देख आइ, बलुकबा। ओकर जिया के कोई जे अधिकार बात नहीं। तू सोचि रहल छ उ बात हमर नहीं है। ई सरबा हमर बेटा कुकाला नाक कान कटा के छोड़ देलक। आय ई हमर एते इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान है इलाका में। आय ढोराईपुर के ढोरबा जिम्मेदार आ तक्कर जा इज्जत प्रतिष्ठा माटे मिला के रख देलक। अरे याद हुआ थोड़ा पढ़लियो लिखलियो। आय बुझा हम कहलिए हमर बेटा पढ़ लिख के हमर नाम के रोशन कर, आ ई त माटे मिला रहल, माटे मिला मार हंसा देला हमर सब मान सम्मान तू मटिया मिला देला। आय अब नहीं होते यह दिन देखे खाली तो हम पढ़लियो लिखलियो रे आ जन्म लियो। आय देखियो कुकाला बेटा के हम कहलिए हमर नाम रोशन करत, आ ई त सब माटे मिला देला, केल धल नाश क देला। ए बहुत बहुत भेलै, आब जा सकै छ तू सब। एकरा तऽ हम अब भेजबै ऊपर। नहीं बौआ, ऊपर भेजबै। माफी मांगै छी हम, माफी माफी मांगै छी, माफी मांगै छी हम। माफी तू ओहि दिना हमरा जाकर चेतेने रहे, कहने रहे, लेकिन हम तोरा बात पर विश्वास नहीं केलियौ। लेकिन आइ हम ई हरकत देख कऽ आ सुनि कऽ हम पूरा विश्वास कऽ लेलियै कि हमर बेटा एहि तरह के है। अरे की गरीब के एहि धरती पर रहै के अथी नहीं छै की? नहीं मानो बनुक भाई, एहन बात नहीं है रे। गरीबो एक इंसाने है का, ओकरो जिए के हक है। जेना हम रहै छी तहिना तोरो रहै के हक हौ। तब फेर किया पैसा देखा के ककरो इज्जत लूटे के प्रयास करे जाय छ तू सब? हैं, पैसा के देखा के? हैं, अमीर ज्यादा नहीं देखावल कर बेसी, क्या तो गरीबो के हक छै, अधिकार छै धरती पर रहे के। बुझल कि ने? हमरा जब तऽ गलती गरीब के भेलै हँ। हाथ उठि जाइ छै न, गरीब के हाथ उठि जाइ छै न, तऽ केहन केहन अमीर नीचा में मिट्टी में मिल जाइ छै, मिट्टी में। याद रखिया, और तोरे बात पर हम छोड़ि रहल छियै, क्या तऽ तू सम्मान करै छ, तोहर सम्मान। हाँ हाँ आइंदा अगर गलती भेल तऽ सीधा एकरा ए हलाल कऽ देबह। आइ सीधा। गलती नहीं होता, हम क्षमा चाहै छियै ओकरा, जे भेलौ से भेलौ, एहि बात के तू जे खत्म कऽ दिहे। छोड़ू चलू। अहे ई बात नहीं कतौ कहिया गांव घर में झोरबा के बेटा एहन चरित्र के झेलाय। बाप रे बाप रे कुकाला केहन भऽ गेल रे, केहन भऽ गेल तू। जानतियौ कि तू एहन होइते तोरा सोरी घर में नून चेता के मारि दितियौ, हम नून चेता के मारि दितियौ। बाबू बहुत बड़ा गलती भऽ गेलै, पैसा के अहंकार में आके एहन गलत कदम उठाबे ए तोरा बियाह है करे के छौ त हमरा तू कहिता, तोरा खात बाज होत तो हमरा कहिता, तोरा हम बढ़िया जगह बियाह शादी करवा दितियौ, ओकर पढ़ाई लिखाई छोड़ा के। आँय रे सरबा, पढ़बे लिखबे कुछ जे ऑफिसर बनि जेबे तऽ तोरे ने फायदा करतौ। आँय कि हमरा बैठ के तू दऽ देबही? आ लड़की के पूछे, हजारो लड़की लाइन लागि जेतौ तोरा बियाह करे लए कऽ। लेकिन कुछ अब बनबी पढ़ लिख के तब ना। कोन सुंदर मौगी छलै देखलियै अहाँ? सुंदर मौगी देखले ई भूलि गेलै। एतेक सुंदर सुंदर लड़की कुमार की सब तोरा नहीं मिले छलो हा, आ कहै छी तकरा जे सुंदर लड़की खोज के। आ वो बियाह हाल सा बियाह शादी सुधा बुझियौ त ई बियाह बियाह मौगी, बियाह मौगी से, बियाह मौगी से चल शर्मा कहीं के जे नहीं कराबे धिया पुता, जे नहीं कराबे। बाप रे बाप, की की सपना हम देखने रही, लेकिन सब ई सपना के सकना चूर कऽ देलक, सकना चूर कऽ देलक। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै, हर गार्जियन के मन में लालसा रहे कि हमर बेटा बेटी पढ़ लिख के होशियार बने, हमर नाम रोशन करे, आ हम जे गर्व से सीना चौड़ा कऽ के चली। लेकिन देखियौ सब बाल बच्चा जे है गार्जियन के मान सम्मान के माटि मिलावे के कोशिश कऽ रहल है। आँय ई कोइ लगला पढ़लियै लिखलियै इएह काज करै लए? आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा केलक एहन काज अपने सब नहि करब। जे गार्जियन कहै उएह बातके अमल कयल करू। गार्जियन कखनो अहाँके लेल गलत नहि सोचत आ ने गलत राह देखायत। ताहि दुआरे हमर बेटा नहीं काज नहि करब, अपने सब नहि करब।